चैत के नवरात्रि के अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। और आई जे वीडियो हम देखायब चैती नवरात्रि के शुभ अवसर पर सरिता विहार एच पॉकेट में मेला लागल छै। तो जे भी छै आइ हम पहला दिन जायजा लेबऽ एलहुँ हँ वीडियो में लोकेशन पर आबि कऽ। और काल्हि अपन फैमिली के संगे सेहो आयब, कियाकि काल्हि सैटरडे के दिन छै और परसू संडे सेहो छै, काल्हि भरि पेट देखल जेतै। ठीक छै, बंदूक लऽ लेत और फोटो घिचायत कि बहुत बड़का हम डॉन छी। ओ बौआ करिंदा आदमी सब है। देखियौ एहिमे धिया पुता सब खूब कूदत, खूब कूदत। ई ब्रेक वाला डांस छै, खूब नचाबै छै एहिमे। ई देखियौ ई छै अहाँके, बुझते हेबै अहाँ सब टावर झूला। एहि पर हार्ट अटैक वाला सबके हालत खराब रहै छै। देखियौ केना के किया छै छोरा सब। और अहाँके तऽ मेला बढ़िआँ लागल छै नवरात्रिके शुभ अवसर पर। और जते नेना बुजुर्ग सब सब गोटा आयल छथि। आया देखियौ एतऽ टिकट कटाइ छै, टिकट कटायत और सीधे चढ़ि जायत टावर झूला पर। आ बाप बाप के टावर झूला पर चढ़ि कऽ डर हो लागत और टावरो झूला पर चढ़त। कहत नहि हम तऽ चढ़ब टावरे झूला पर आरो तोरी के। आ ऊपर में चढ़ला के बाद बाबू बाबू करत, जेना बुझाय प्राण निकलि गेल। एहिसँ बढ़िआँ तऽ हमरा सबके धिया पुताके झूला लगैए। देखियौ मस्त भऽ कऽ अपन झूलि रहल है। जो किछु छौ अपन तेल लेबऽ गेलहुँ हम, आरामसँ घूमब झूलब। हँ है देखियौ ई भाई झाँक मारै छथि, तखन एको गो नहि एलन हँ ग्राहक। ई देखियौ सामान के देखियौ, आरो तोरी के स्विमिंग पूल में आराम से अपन प्लेन चला रहल है। हाँ देख रहल छियै। मेला में अहाँके मेला तऽ हम अखन देखऽ नहि आयल छलहुँ हँ, झूठ किया कहू। अखन एनाही हम मार्केटसँ निकललहुँ हँ तऽ कहलियै कनि ट्राई मारियै पहिले की छै नहि छै। फेर काल्हि सैटरडे छै तऽ काल्हि फैमिलीके लऽ कऽ आयब हमहूँ घूमऽ, कनि टावर झूलापर हमहूँ कनि झूलब, बहुत दिन भऽ गेल। हँ लेकिन हमरो डर लगैए जे बात है, झूठ किया कहू अहाँके, हमरो हालत खराब भऽ जाइए एहिपर चढ़लाके बाद। एगो सामान सब अपन फोटो खिंचा रहल है। एतऽ अहाँके साड़ियो कपड़ा सब बिकाइ छै। काल्हि हम अपनो शिवांश दरभंगियाके लऽ कऽ आयब और एहि सब पर घुमा फिरा देबै कनिक नीकसँ। एखन एनाहिते मार्केटसँ घुमैत घुमैत हम कहलियै कनि चलि जाइ घूमऽ फिरऽ, ताहि दुआरे कनि हम अकेले चलि एलियै। हालाँकि अकेले नीक नहि लागै छै, फैमिली बाल बच्चाके साथमे नीक लागै छै घूमऽमे। तैयो की करबै, कनि पहिला दिन मेलाके जर्जा लऽ लेलहुँ हँ कि केहन की छै नहि छै, थकायब तऽ नहि, ताहि दुआरे एक बार चलि एलहुँ। ई कथी छै हौ बाबू, ई की छै हौ? एहिमे अहाँके बर्गर बर्गर चाउमिन पिज्जा सब मिलत। देखियौ भेल तेल सबके सबके व्यवस्था देख रहल छियै। एतऽ टिकट कटाइ छै। डोसा तोसा सबके व्यवस्था छै। कहीं सामान फोन पर बतियाई टेर नहीं डोसा बना दे। कुल्हड़ वाला कुल्फी सेहो छै। और ई जे छै अहाँके भूत वाला बंगला, एहिमे सब नहि जा सकैया, डर लागै छै। कियाकि एक बार हम गेल रही बहुत दिन पहिले, लक्कड़पुर में मेला लागल रहे, ई हरियाणा में पड़ै छै, हरियाणा में फरीदाबाद में शायद पड़ै छै, ओहिमे हम एक बार गेल रही, बड़ डर लागै छै, हम नहीं जाबे एहिमे। धिया पुता के देखियौ जोश भरल अंदाज, नहीं हम चढ़बे करब। आ देखियौ चढ़ि जायत, उत्पाती वाला खेला करत। हे देखियौ एहिमे चढ़लै, एहिमे गेलै, आ एके बार सरसरायल गुरकि जायत नीचा। देखियौ देखियौ उत्पाती धिया पुता सब छै। खैर कोनो बात नहीं, साल में एक बार मेला लागै छै तऽ कनि उत्पातीगिरी करऽमे नीक लागै छै। और ई अहाँके एच ब्लॉक सरिता विहार के लोकेशन हम अहाँके बताबै छी, जे गोटा नजदीकीमे रहै छी आबि कऽ देख सकै छी मेला, बहुत नीक मेला छै। और फिलहाल 2-3 दिनसँ एखन लगबे केलैए, ताहि दुआरे हम अहाँके आइ आयल छलहुँ हँ घूमऽ फिरऽ लेल, जायजा लेबऽ कि केहन छै नहि छै। तऽ फेर अहाँके हम काल्हि अपन फैमिलीके सङ्गे आयब, और तहन हमहूँ कनि टावर तावर पर कनि झुलबै। हँ चलू तहन अहाँके एतै ब्लॉग समाप्त करै छी, फेर देखै छी अपन सब बादमे देखै छी। और अहाँ सबके वीडियो नीक लागै तऽ कमेंटमे जरूर जय माता दी कऽ देबै, कियाकि चैती नवरात्रिके शुभ अवसर पर ही मेला लगलैए, बहुत नीक छै। तऽ जय माता दी। और वीडियो केहन बनल अहाँ सब बताउ, यदि नीक बनतै तऽ हम एनाहिते ब्लॉग बनायब, हमरो मोन करैए ब्लॉग बनाबी, लेकिन अहाँ सब बतायब तखने हम ब्लॉग बनायब, नहीं तऽ हम नहीं बनायब।